करी बहिनके भोरियो केलहुँ तऽ बहिन छोड़िके ई दुख करऽ पड़ैए। भोरे भोरे बर्तन माजऽ पड़ैए। तऽ आब चूल्हो नीपऽ पड़तै किछु दिनमे, की केना की करऽ पड़तै। बाबू सब ले स्टार्ट करती। स्टार्ट। बेकारमे बियाह केलियै भाय, बर्तनो धोअ पड़ैए। मौगी 9 बजे धरि सुतल रहै छै। आब की करियै, बहिनके बियाहो करिके पछतेबा होइए। ताहि दुआरे कहै छलियै बियाह नहि करबै। लोग आरके कहऽ पड़तै बियाह नहि कर भाय रो, बड़ दुख छै। बहिनके बर्तन माजऽ पड़तौ। एक्शन। बाप रे बाप, कहै छियै बुढ़बा आओरके, ओ बियाह करै छै तऽ दहेज नहि लए। आ ई दहेज लै छै, आबै छै ओकर बेटी तऽ बहिनके कामो नहि करै छै। ताहि दुआरे कहै छियै नेपालमे दहेज बन्द करऽ। देखऽ तऽ 10 लाख रुपैआ लेलियै गऽ, ताहि दुआरे हमरा माजऽ पड़ैए हौ बाबू सब। दहेज नहि लिहऽ कोइ हौ, बड़ दुख छै हौ दहेजवलाके। बाप रे बाप, हौ बाबू सब, ओ चूल्हो चौको नीपऽ पड़तै आब। किछु मौगियोके खाना दै लए जाय पड़ै छै लगेमे। भऽ गेलै, राखऽ।